कथी छटा छट नुआ पी लै छी, हेलमेट लगायल छी, स्कूटर पर चढ़ लै छी आ चलि जाइ छी। धिया पुता केटा नहि छै धिया पुता। ओकरा जरा तू नहि आ पड़े। आठे दिन में बना आठे दिन। हे, हाँ। कोन मास्टर छी? देखी, जा। बारे बड़ा घटिया मास्टर। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। तहन ये आबे जाय वाला कतो लोग कहते हमर पढ़ाई ये देख के घर ही आब, घर ही आब। अब हमरा कोनो ठिना ट्यूशन हाउस खोलऽ पड़त। साला राम। हाँ बच्चे कहलियो ना, हम इंतजार करबो। गोर लगै छौ गो मास्टर। ये केरा नहीं बाजल ले नहीं जो पर अभी तोहर करै छी। सब सीख जेबै गो। हमरा अपने सामान ला रहबे करै छी, की कहबो। अरे भाई हमरा के सब दिना स्कूल तिस्कूल में पढ़बै छलियै, आब गाम घर में तऽ की करबै, रिटायर भए तोरा गेल। सब बढ़ के मास्टर के छै? हमर बाबुए के पढ़ै छलो तोरा के, तोरो के हाँ। स्कूल। आइए के मास्टर छी तू। मने सब व्यवस्था फिट छौ, धनी के मनी के छी ना। आ जागीर करै छलियै दुनू भाई। के गो कहली पढ़बै, हम नहि बुझलियौ तक। हमे पढ़बै, हमर भौजियो जागीर करै छै बुझली, लेकिन औठा छाप छै नहि। तोरा के हम ई बुझै दियौ। कतऽ कतऽ बारेली? ऑफिस में जेबै। ऑफिस वाली के, ऑफिस वाली। कथी छटा छट नुआ पी लै छी, हेलमेट लगायल छी, स्कूटर पर चढ़ लै छी आ चलि जाइ छी। पढ़ल लिखल छी? ऐ, हम तऽ ना जागीर कथा पढ़ के की करबै? जागीर रे जागीर, हम कथी माटि काटै छलियै? मास्टर छी। हाँ। हाँ, छी है ना। पढ़ ले, हमरा आरके ऑफिस में नियम लागू भए गेल छै, बिना पढ़ल लिखल आदमी नहि ऑफिस में चाही। कुछ दिन में तोरो में लागू भए जेतौ, घर बैठ जिया। लाटे में पढ़ ले, राख राख दे। खातिर हम कटल रहै छै खाय। हाँ, देखै छी ने, दू तीन हाँ, चीज हाँ, हाँ। राख दे। ठीके के हम हमरा तऽ राख दे, सीखिए ले लाटे में। बाबा ओकरो बोलाबो ने तऽ। ककरा? नहि, ओ ओकरा ओ कोन जागीर करै छै? देखी। ओ कोनो चीज में ओ साइन का पास ओ होबै छै पढ़लो ना। छै, पाँच क्लास पास तीन छै। तीन टा में दूटा पढ़ेबो तऽ एकटा फ्रीओ कए देबो। नहि, ओ 5 क्लास पढ़ल छै गो। ये तऽ कहियो कहै छै 2 गोरा पढ़ा देबो ने तऽ 1 गोरा फ्रीओ ओ तऽ पढ़तै। पढ़ि लेने छै 5 क्लास, सही कए लै छै। जो ने तू अपन अरे काम। एरिया का मिलै काम छै, अरे। ना व्यवसाय रे काम। अरे। नहि गो। जेबै, कब हाँ। फोन कर दे छै, कब आय सर महीना। फोर्टीन छ, फोर्टीन भैया कहे तो। ये तऽ देखै छै। नहीं। ले ना पढ़बही तऽ या ने। तऽ फोर्टीन लगा। तोरा ने कहता 2 शिफ्ट हमरा पढ़बै करे। जनी जा के सबके ये कर। कोने के लिए? हाँ। अब आइए, आइए, सर। यहाँ। फोर्टीन। हाँ, फोर्टीन छै। बोल का फोर्टीन की? ई फोल्टाम छै, फोल्टाम। भैया, भैया कम पढ़ल छै, बैंक के बड़का कर्मचारी। 45,000 महीना कमबै छै। ए, ए, बुझि गेली। बा, ए। हाँ, आ सब से पहिने गो लाठी तक बचिए। नहीं, ये बची ना। पढ़ाई से पहिने तगी तोरा के की समस्या है? मतलब एहि उमेर में कही सैनियोटा करै ला। सैनियो टा- कथी खातिर की भेलै? नौकरी करै छलियै ने ऑफिस में। हाँ, कोन? गाँव पालिका ऑफिस में। बुझि गेली। तऽ ओहिमे की भेलै, तऽ ओहिमे सर हाकिम एलै बाहर के। एलै बाहर। ओहिमे सबके चेक केलकै के कते पढ़ल लिखल छै। हाँ, ओ जे चाही से तऽ हमे तऽ औंठे छाप में चेक भजबै छलियै। हाँ। तऽ हमर सैलरी एक दिन रोकि देलकै। हमरा कहलकै राम खेलन जी अपने जाइयो, अपने के लागी सीट नहि छै एहिठिना। हाँ। से तऽ बहुत पढ़ल लिखल छै, से घर में बैठल छै, यहाँ औंठा छाप जोगे जागीर करबा। हाँ, हाँ, ठीक है जी। आ कहलियै यौ हाकिम साहब, हम तऽ बहुत दिन से खाइ छियै, हाँ, हाँ, 10 बरस हाँ। भए गेलै। कहलकै 10 बरस भए गेल छै तऽ अहाँके जागीर हट, आँखि मुँह किया चमकाबै छी? कथा? एना माथा? नहि, सएह कहै छी। नहि, बूढ़ छै तऽ उ- नहि, हमे देखी तकबो न ओकरा दिशा तऽ तकैत रहतो तेसरे बाज बात उ छै। नहि तऽ कोनो बात हाँ। हमरा आरके सही करे लए मात्रे सिखा दे। बुझि गेलियै? ओ तऽ लिखलियै कहाँ? 3-4 महीना लगिए जेतो सही करैमे। राम खेलावन कहै छी ने। हाँ। तऽ 4टा 5टा अक्षर भेलै तऽ प्रत्येक महीना तू एकटा कसी। हाँ, सिखा ने दे। पैसा कते लेबही से कहि दे। पैसा देखी, जे हम दुनिया बच्चा सबके पढ़ेलू पढ़ेलू न तऽ सुतियो रहलू तऽ 15,000 टका महीना हम ली। तोरा से छह में को आ तोहर तऽ नमहर छी तऽ टका तऽ बड़ दिए पड़तौ। कहलियो कोनो बेजा ना बेजा, हम 2000 देबो, बुझली? हाँ। मगर हमरा जल्दी सिखा दे। देखी, जल्दी है वाला काम नहि छियै। कभी जे विद्या जे छियै से झट दऽ कऽ नहि होइ छै। तऽ कते दिना प्रयास केलियै, हमरा कुछो हौसले नहि। हेबे ने, जिलेबियो ने झाड़ल है। ले देखा तू। हाँ। देखा। देखा तो देखा। देखै छी ने अखन यो रजिस्टर अखनी पढ़ा के भर घर लिखल लिए ट्यूशन हास खोलने छियै। ये सुनू ने। काय आजी बुझ मास्टर छियै, हेड मास्टर छियै स्कूल। ए कोन कोन स्कूल में मास्टर अरे छियै? बाबू ओ दादा आर के हम पढ़े है ने छियै। दो मास्टर। से तऽ भान तऽ नहि देखने छियै। कोन स्कूल में पढ़बै छलियै अखनी करै छलियै? हाई स्कूल। कोन स्कूल के नाम कोन रहो? कोन गाँव? हाई स्कूल। कोन गाँव? आ घर हमर नहि देखने छी तू। कतऽ? ए देखना रहियै तऽ फोने कऽ गेल रहियै ने। हाई स्कूल नाम की करबी? हाई स्कूल। हाँ। कोन गाँव में छलो हाई स्कूल? कोन गाम में रे? कहै छली ने कोन गाँव? बाजारे में रहै छलियै हाई स्कूल में। ले ले छी। तोरा साफो कुछो नहि है जो। कुछो नहि देखै छी, केना पकड़ल गेली? आ आ अथी तऽ बिसरि गेली। निकाना के पकड़बौ। ओ लिखै वाला। देखा देतौ। आ ओ डस्टर मेटबै वाला ओ तऽ नहि छौ अपना घर। ना अपना यहाँ अखनी तऽ बलाल खा के लिखै वाला मेटबै वाला कतऽ सियतै? ए तो भाई हिले छै ये। हाँ, हिले छै। ओ आइए से नहि तऽ? जमानिए से छै ई बा। बैठ न बैठ न लगमे तब न हेतै। लिख। देखा दे। नाम है तो है। तू सोलता छौ पोलता छौ। नहि जे धरै छौ न से धरा। कहाँ धरै? की धरै छौ? यो हो। हाँ, ई का धरी हमरे ले न। तोरा ले तऽ जान हाजिर छै मास्टर। ये हाँ। की कहै छै तोरा लग सिखबै ला कहै छौ। हाँ, केना सिखबी? तोहर की नाम भेलौ? बबीता नाम भेली। यादव। ये ई कखन कापी उठा लेली? ई की लिखल छै? भैया वाला छियै। घास नहि टा छौ सौंसे कापी। घसना छै, घसना छै। हमर मालिक साहब बहुते पढ़ल छै से नहि एहिमे कहियो। लिख नहि छै। मालिक के छियौ? घर वाला छै ने ओकरा? ये के लेने छै? हाँ। कुमारे बुझि पड़ै छ। ये भए गेलै ये छै। सिनुर माथा पर देखै छै कि नहि देखै छै? ये ताकै छै कि नहि ताकै छै? हे ओ तऽ लोग आइ काल्हि अल्टो अभी लए लै छै, खाली फैशन भए गेलै ने ओ सब। तऽ तोरा मारि कऽ जल जेतै धिया पुता केटा छै? नहि छै धिया पुता अखनी। नहि भेलो हँ? ना। घरवला के उमेर कते छौ? घरवला के उमेर कते छै? कहि नहि भैया के उमेर। ऐ 45 बरस छै से नहि देखै छी? 45 बरस। हाँ। ये 45,000 महीना में पैसो आबै छै। तऽ पैसे टा लागै तू की करबी? है एना पढ़ा ने गो। ए, ने पहिले ओकरा से बुझि लेबै सब गप तब ने पढ़े। ये राम खेला नहीं तब कहि हमरा दियौ देखा नहीं। दे, हम लिखबो कर। ए रुकू ने, अहाँ कहि दियौ ने। तोहरा की देखा देबौ? की छियौ? ये राम खेलन। देखी पहिले हेतै से अते अते मे लिख। ई दूटा सीख राम। ला। कोना तू अपन पेन लेने रे? ले ने ये तोर ये ले। नीक चलै छौ। ओ गाय बिका गेल तऽ कहलियौ की घरवला अखनी कुछो नहि कहै छौ, पढ़ै लए जे आबै छी ताहि खातिर नहि कुछो कहै। ना कुछो नहि कहै छै। कहलकै कि हमर भाइके तऽ हटा देलकनि जागीर पर सँ, तऽ अहाँ जाउ आ राम खेलन जाइ छै संगे संगे तू दुनू। एकटा भाँज कर ने। हाँ। ओकरा जरा तू नहि आ पढ़ै लए। तऽ तू ककरा असगरे या। असगरे हेबा? हाँ, तोरा 8 दिन में हमर ट्रेन बना देबो। 8 दिन में बना 8 देबा? दिन। ऐ, हाँ। कोन मास्टर छी तू? हम हेड मास्टर हमहूँ छी। नौकरी खाय वाला आदमी छै से बुझै छी, भाषा भाषा के पकड़ै छी। हाँ, तऽ से असगरे की एतऽ कहै छै पकड़ै। ये? आँखि नहि निकालि लेलियौ तऽ कहलियौ चुपचाप मास्टर छी, मास्टर छी कपड़ा। हाँ, वाह, ओकता नहि तोरा। चल है, चल। मुरुख छी। हम चपरासी से पढ़ लेबै। जा, जा, जा। देखी, जा। जा, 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 जा। बाहर बड़ा घटिया मास्टर पकड़ा गेलै। असगरे मियाँ बनिया, सुनू ने, लिखो। हाँ, हाँ, तोरे हम तोड़ दे। ए, दू हाथ। निकल कि नहीं? नहीं, जाइ छी। चल ना, ओते फटका नहीं ने कर, निकल ना। ए, पियून का हम लाइव लेबै स्कूल के जे पियून छै तकरा सब पढ़ि लेबै। देखियौ की कहै छै, सुनू ने। छोड़ू। ये सुनू ने की कहै छै ना। हाँ, बुझि गेलियै हम। बुझि गेलियै ना? की कहलकै से हम बुझै छी। ओते ये नहि पढ़ै छै। एक दोसर से कनी दूरी बना के राखबै, मास्क अनिवार्य रूप में यूज करबै, साबुन पानि से हाथ धोबै, तऽ कमती बाहर से घर एलियै तऽ कमती में 20 सेकेंड या 1 मिनट प्रयास करबै, 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै। नमस्कार, हम राम खेलन। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले। एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।